अरे सबटा मन लगा के पढ़। हरदम माय बाप आबहो कंप्लेन करबे, पढ़ेबे ने करे मास्टर। रे केला हंसै छी? दांत तोड़ दो हम, एके छड़ी में सुताइए दो। पढ़। सर। हैं? एकटा क्वेश्चन पूछे के है। तोरा खाली प्रश्न बाहे कुछो नहीं छौ। ए अच्छा गोपर किताब तू मन लगा के कहियो पढ़ै छी? एहिमे पढ़ देखी पूरा लिखल है आ तब प्रश्न के जवाब दही, बुझली? एहिमे सब लिखल है। हाँ बैठ। ए पढ़, ऐसा पढ़, ऐसा पढ़। अरे गुप्ता होमवर्क बनल ही? बिसरि गेलियै। घर में कथी करते रहै छी? बिसरि गेली? कथी करै छी? बैठ। बिसरि गेली, बिसरि गेली। नहीं अकल छै घरे पर सब दिमाग खराब कऽ के धऽ देने यऽ। एकटा होमवर्क नहि पढ़ै छै, खाली घर से कंप्लेन आबै कंप्लेन। पढ़बा तऽ पढ़, नहीं तऽ देख हमर हाथ में फेर लागि गेलौ तऽ की से की भऽ जेतौ। सर, 11 प्रश्न पूछे के। चल एता एता। काल्हि के होमवर्क बनेने छी? सर। चक्खू तखुर होमवर्क नहि बनै छी तोरा के बुझै छी? आइ तू सब भैया लीला छियो, खून कर देबो। चोक के कान दे छौ तोरा। जेता तू की बुझै छी? तोर बाप कान दे तोरा। की बुझै छी? की बुझै छी? विद्यार्थी के दिमाग खराब कर दे जी। तू बड़का विद्यार्थी हैं? बड़का विद्यार्थी, बड़का विद्यार्थी। कति है नया नया अपडेट सब यूट्यूब पर, कोन कोन वीडियो वायरल है। हे भगवान, केना एकटा ई छोट बच्चा के ना मारि सकी है? बुझाय मास्टर है। हे भगवान, कते निर्दयी है ई। यूट्यूब फेसबुक सब पर वायरल भऽ गेलै है। ई तऽ बाल हिंसा है। मास्टर है तऽ कथी एना मारते बच्चा के? जाइ छी टोल पड़ोस हम सबके देखबै छी। छतरी ना खोल बरसात में, भीगी जाने दे, भीगी जाने दे आधी रात में। ई बरसात के कथी कहे, रौदो तेहने है जे बिना छतरी से एना मन नहीं भरा वाला। गै दैया, गै दैया, आब जाइ छियै बहरा तऽ छमकि कऽ घर चलि अबै छियै, फेर छमकि कऽ बहरा जाइ छियै। दिन भरिमे कते छमकू, भगवाने छमकऽ वाला है। पंखा डोलाय दिया ना सजन जी, पंखा डोला। गे माई गे, गई जैती अभी। देखली एकटा वीडियो? कोन वाला? देखियौ ना। केना धिया पुता सब केना ये कतिया के केमा केमा गतैया गतैया ओतने देख देख रे चरवा रे, टुनकी वाला रे, रे बदर खसुआ रे, केना मार के देख गदिया माय के माय गई गदिया गई गदिया की गए। देखलियै? गई माय, गई ई माय। कोनो आदमी एना तू देखली ना? इहो देखै छलौ ओतऽ, केना एना आदमी निर्दय भऽ गई सकैए? हमरा मोबाइल में एहने भेट वाला छलैया, हम ओ सब नहीं देखै छियै, ताहि दुआरे छुटि गेलैया। केहन कसैया बंघा पोता देखतियै नजर से तऽ आँखि हम निकालि लितियै। तऽ नहि हमरा आगू में रहतै तऽ बीचे बीचे काटि देती हम। कहू तऽ सच बच्चा कहै के छी। केहन दशा कऽ देलकै गे। पूरा फेसबुक यूट्यूब भाइबर सब में वायरल भेल है। गे किताब है फेकल बुझाइया कोनो पढ़बा तढ़बा वाला। मास्टर है ई। चल तऽ खोजै छै बुढ़वा मास्टर कतऽ है। पूरा पकलका दाढ़ी ने नोचि लेली तऽ फेर हमर नाम ने। चलू तऽ। चल ने कहै छियै, चल तऽ। चलू तऽ पता देखै छी। लगबै छी। पता के लगा है कऽ तब मास्टर? बन्हा बेटा के ससार कऽ नहि हम छोड़ि देबै फेर हमर नाम ने। तो आर केहन बुढ़बा हरामी है, केना मारी, बाप रे, मारि देलकै। एहन एहन के पकड़ के फांसी के सजा दिए के चाहिए। सार कते हरामी, बाप रे, केना मारी है। गैया ने साई एगो वीडियो देखलही? कोन वीडियो? देखियो टिकटॉक पर तऽ वायरल भऽ गेल है। देखिए, रुक देखा। के माय के माय के मार देल के बच्चा के गे दोछिया गे बाबू गे, केना मारे गे ओकरा? इतना छिया हवा सर कहीं के, ई सर है कि सर के झर है गे? मार देलकै गे। एकरा भेटती ने तऽ चपले चपले मारबी। चल ना, खोज छी कतऽ। चल तऽ। कतऽ ना बुढ़बाही के। तब देखाबै छियै ई सर के, पूरा हम निकाल दै छी फिर। के माय के, केना ओहि बच्चा के मारे? केहन बुढ़बा है हरामी। जाइ छै हम टोला पड़ोस के आदमी के देखाबै, सबक तऽ मिलतै ना। खोज के एकरा मारबै खून से हरामी बुढ़बा। कहुना के तऽ पता लगैबे कर। रुक ना, काकी के पूछै छी। काकी, ई लड़का के घर कतऽ है? उ घर ही घर। ऊ वाला? हाँ, ओए गाड़ी के घर है। दैया। धन्यवाद काकी, धन्यवाद। चल। तखने से बौआइ छी हम। ये कहलिए कथी, एक आदमी के पता पूछ, एकर घर कतऽ देखने छियै? ओकरे तऽ हमहूँ सब तकै छी। हम सब तकै छी तऽ। अहूँ सब तकै छी? हरामी बुढ़ा भेटो न पहिले एक बेरी। ओन्ने कहलकै या एम्हर तऽ एनी जाइ छै। हँ, चल ने, तकै चल छी। न, खोजै छी। छोड़ा के नहि। आइ बुढ़बा जे भेटतै ना, तार के चार सौ फाड़ि देबै। चलू। धियापुता रही तब ने। एकर घर देखने छियै? एकरा तऽ हमहूँ आर तकै छी। एकरे ताकला तऽ निकलल छियै। हे, तऽ ओतऽ एगो काकी कहलकै एनिये घर है, चल ने तऽ। एलियै। हँ, तके है। छोड़ा के नहि बंगा। कहू तऽ केहन आदमी बुढ़बा। हँ, एनिये कहलकै। दू महला काठ वाला यह वाला तऽ है। यह तो है काठ वाला। पूछू, पूछू पहिले। चलो तो। पूछलू ने। गई दैया, गैया गई। या या। गई, ये है नाम है। ई बच्चा है? हाँ, ये है बच्चा के मार के देखी गई। गई दैया, गई दैया गई, मुंह काने फुला देने गई। बुआ, अहाँके नाम कथी हब? अब बाऊ माय कतऽ गेल है? बाप माय गेलै जन में। आय, आ ऊ जे वीडियो में अहाँ के मारै छलै से के छलै? सर छलै। गई दैया, कतऽ है ओहन बोंगहा बेटा सर? कनि कहू तऽ। आय, आ मा वीडियो में देखली बड मार मारने है। देखिए को तो चोट तोट है कि? मेरे बालू पूरा पेट। गई गई दैया। गे दोदरा। देसी तो भऽ गेलै गे। गे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। कोन गलती एहन कऽ लेला जे मारल को? देखो ना। कोन छीन देने है बोंगा पोता गे? सही लागे मारे लिखेगा। गे अमर गे। कोन हरामी सर है? आई मास्टर आए तो प्रश्न नहीं पूछते विद्यार्थी। कतऽ है घर? घर। देखाओ तो। चलू तो, चलू तो। चल चल चल। टूट के नहीं हम बिया बिया ने बाहर कऽ देते फेर। कथी हमर दोसर के जानवर के ऐसे मारते हैं ना? हमहूँ एगो लाठी लऽ लै छी। वो नहीं पुत्र होते मास्टर। कौन घर है? कौन घर? ई घर है? ई घर है। चल तो, चल तो। बच्चा के मार के आराम से बैठल है पोता। ने तऽ गंदा कहीं क्या। हल्ला करता। कथी नाम है सर के? पिंगला। अ पिल्ला। रे पिंगला मास्टर रे। रे, अरे तू आदमी सब आई हमरा कर दे। आया आया बाबा। रे मार की बाला रे। पता नहीं लगलो है बच्चा पर। कथी बच्चा करी खेलौना हो से तू खेल लियो ओकरा साथे हैं? बच्चा को ओहन ने मार मारली ही। सर मारि तोरा हैं। मार जो, मार जो। हाँ, एकरा की ना। बुढ़बा बच्चा, बच्चा के जे मारली है देहनी सिर लगे मुंह न झाड़ू दिया। गई पुत्र बाँझ बहिना होतै ई मास्टर के नाम पर। धप्पा है कथी बा? धप्पा। बड़ा जब के क्या काल को जब मार लिया है? के कहलकै? रे, सबसे बड़का सोशल मीडिया है मोबाइल छलिया। रे साधुआ, कत्ते दर्द में बच्चा छटपटाए से पूरा वीडियो में दिखाए है तो अपन को माया नहीं लगलो निर्दयी आय। ई माया माया धोस है। बाप बाप का जब बुआ गलती। ए, माफी ताफी नहीं अल्लाह, चल पुलिस थाना में वीडियो देखा का ये धोसबा। एहि केस के ने माफी नहीं मिली है, चल पुलिस थाना। बाल हिंसा महाअपराध है, बुझलिए? अगर बात चली चल जाए। ए, चल। उ सोचे से पहले उ सोचे के चाही कि बच्चा हम केना हाथ उठेए से। बुढ़ारी में गलती कर में बुआ है बाप। चल पुलिस के लग। बुढ़ारी में अरे तोरा टीचर भके। चाहता। अपने सब ई वीडियो देखलिए, एकरा अन्यथा नहीं लेब, कियाक तऽ ई रियल नहीं छलै। अखन सोशल मीडिया पर एहन एहन वीडियो सब वायरल भऽ रहल छै, ताहि दुआरे हमसब सुझाव के लेल एहन केनाइ बहुत गलत छै। ई बाल हिंसा भेलै, ताहि पर ई वीडियो बनेने छलहुँ। और एहन कोई मास्टर कोई शिक्षक नहीं करे, ताहि दुआरे ई आँखिमे से पर्दा हटाबऽ के लेल ई वीडियो बनैली। अहाँ सब बिल्कुल एकरा अन्यथा नहीं लेब, कैलाकि कोई कोई लैत रहे है कि बच्चा के हम मारली फलना चिल्ला, तऽ ई रियल नहीं छलै, ई हमसब जस्ट एकटा एक्ट मात्र केने छलहुँ। जब वीडियो नीक लागल है तऽ हमर सबके वीडियो के शेयर करब, लाइक करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के दबा देब। धन्यवाद।